गरचुनी काका दूर मर दे नहीं तर ना केना तू धक्का मार दे छौ। सार धक्का मार के तू उनके बजी छे। हौ हैं? हौ काका हौ हौ, तू हमरा कोन नाता से गाड़ी पढ़ै छा? हँ है काका फाकस तार एक के फाट मारबो भूर कर देबो। हौ बुझली? दारू पी ले छै त तू केकरो चिन्हाइयो छोड़ दे छौ। कथी चिन्हाइ? है मार दे नहीं सार तर। दुआनी तर देखबे छै धक्का मार के चली छै। आ काका कहि दै छियो बात बात पे गाड़ी नहीं पड़ाब, कहि दै छियो। कथी बात बात पे गाड़ी नहीं पड़ाब? तार एक के थप्पड़ मारबो ना अभी हम ओहि हे। में घुमा देबो। देह में जान न है, लगा दारू जान। पी के जाइ छै पूरा नटंकी करै छै। बेटा विदेश गेलो त बुझै छौ कि जे छै से हमही छी। ए हमर बेटा विदेश गेलै सार तोरा छाती पटै छौ ने। हे बात बात पे तू गाड़ी गेले दूध पड़ै होगा, हमर बेटा कमाई है ई सार सबके छाती फटै छै धक्का मारै छै। आ देख हे। काका कहि दै छियो आब हमरा पीत लहरि रहल है, बात बात पे गाड़ी पड़ै छै हमर। ए तू हमर बहन होइ छ। हमर पीत लहर तू ने बुझल की करबू से दुए भट्ठा में ठीक कर देबो। में तोरा जान न हो, अपना बस में नहीं छा, दारू पी के अनराइल छा, आ उल्टे तू हमरा बात बात पर गाड़ी पड़े छा, आ उल्टे कान में भूर करे छा तू। का तोरा गाड़ी पर तोरा मंगनी में गाड़ी तोरा पड़ लियो सार तोरा नहीं सुधालू हम आ रहल छी ओन्नी से तू अभी छै एन्नी से। हो हैं? तू धक्का धक्का मार दे छै। हाँ हैं? तो तू धक्का मार देला कि हम धक्का मार लिया? तू धक्का मार ले, तू धक्का मार ले। सुन ले कथी है रे, कथी है? कह दे छियो काका। कथी तू हमरा कह दे कह दे छियो रगड़ा नहीं कर। कथी हो ए तू मार देबो ना। तोरा पूछे कथी हो रहा रे? देखबा तू। हां कथी रे तार हम तोरा नहीं देखे छियो, हम आनर छी। हां आनर गाड़ी छी, पर बा हम तू। नहीं देखे छियै। गाड़ी पर बा उल्टे। कथी गाड़ी पर? गाड़ी पर तू तो किनका? कथी गाड़ी पर? छोड़ दे छे से बुझ तू। कथी कर लेबे? गाड़ी पर गाड़ी पर तार तक भी एक के फाइट में ठीक कर देबो। अब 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 गाड़ी पर अब सर गाड़ी पर sir sir मार दे बाबा। गाड़ी पर बा। सर बाटा अब मार मार दे मार दे मार सर मार दे मार सर मार दे मार दे सर एक नहीं मार दे सर नहीं तो सर में नहीं सर अब अब सर नहीं तो भेलो देह में जान नहीं सार के आ दारू पी के केकरो बेइज्जती बात करै छै सार नहीं तो मार सार ले मार सर सार नहीं तो भेलो काका का देखो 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 हां आनंद लगमे सार कोई हैबो न करे जे एकरा आनंद लगमे सर खाओ चला ता हम कथी कर तो सर उनके मार के हां मर दे उड़ा ना भाई अभी जा सार के पंजाबी का दारू पी के की करते बा बा सार चल घरे ठेक से कने पटक देलियो पुता होलो त फेर कथिला देखै छियै अन्हार भेल जाइ है आब आ बुढ़वा साँझ होइते मातर घर से निकलि जाइ है, एक रत्ती नहि घरे टिकै है। आ फोन केलक तब बेटा के कहलक बेटा ढोआ पठाना ढोआ पठाना, ई चीज घटि गेल ऊ चीज घटि गेल। आ एक सिलेंडर के दे है कतौ कथी भऽ जेतै तऽ हमरा था लगतै। समझैत नहि रहै है कोनो बात कहै छी। ए बाबूजी ए बाबा गे माय गे माय, के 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 तैया के लाठी नहि उठा के। दादा हो दादा ए एकरा सम्हारू ई सम्हारू ई हमरा बेइज्जती बात करैया सार साला सब कहैया बुझलियै? दारू पी के एना जे करे है साझे पहर जे लाज बिजने होय है इनका। ये गेट लगा पहले गेट लगा। हमरा हमरा पृथ्वी है तो कहता हो कथी कह है होशे में है। होश में केना रहते, खाली खम्हा पिए तो होश में केना रहते। बेटा पठाबी एकरा नाम पर पैसा ई पी ना जाए है। ले एकरा सुता हे कनी बुआ कनी सुताइयो दीता है। चला ना सुता दी कनी ए रूम में। भाई के मार हाँ को उल्टी करी जेने जे के माय हमरो घिन लागि गेल। की करब पला गेली से नहीं जान। वही कोरही बागे त विदेश में है आ हमरा ढो देले जे मरऽ लागी पठाबो न ढोआ लाखे लाखे नाम पर एने पी पी के उ रहतै। पहिले उल्टी करऽ दै छियै तऽ बाद में पोछबै। जा उठ गेलखिन तऽ जाउथ ना खेत में पानी का जटिल भऽ जाइ है। एक रात लाज विचार नहीं होई लोग के घरे आके उलहन रही त शोभा नहीं इनका पा आय कई सिलेंडर के दे है कछु रास्ता पहले भऽ जेतै त हमरा था हो लगतै। बेटा है इनकर घरे, हम पहले खाना बनबै छी, जा तो आ खेत ला देखू केना की है। ठीक है, हम जाइ छी। अरे बारे खर भऽ गेलौ, देखी तऽ कहिया कमेबही? जे हम कमबै कि जान के गेल छलियै खोजे तऽ नहि भेटलौ आ? कि सब कह जाय फलाना के कमाई के है आ चिल्लामा के कमाई के है, कोई नहीं भेटै छै जान। अखन जान भेटनाइ मुश्किल भऽ गेल है। तऽ की करबिही तऽ? हाँ, तू सरोजबा नहि हो? हाँ। तू कहने छलै हमरा कथी 2 दिन के बाद हम कमा देब कहि कऽ। 2 दिन के बाद? हाँ, 2 दिन के बाद कमा देब। एके गो ओहो भेलै और कोई मानबे नहि करै छै। तब हो ने एकरे से कहियो ताले ओहो तऽ करतौ ना। हाँ, 2 दिन 4 दिन में तऽ भइए जतौ। भइए जतै, भेट जतै यारो। गे my, हाँ। साँझो भेल जाइ छै बुझलही है? तू बाजार से कुछो लाबे के तऽ हमरा दे पैसा कौड़ी। हाँ। हम आनि दै छियौ। अच्छा चल घर दै छियौ। चल। अरे बाप रे बाप, खाइ गेली बाबा। कन्या, कन्या। हाँ। भगवान। आबि गेलखिन? हाँ, चलि गेलियौ। तऽ जाउ ना नहा, तऽ हम खाना लगबै छियै। हाँ, कनि गमछा लेने आबऽ, लेने गमछा। अबै छी। ल। ओहो हो। कते घास भऽ जाइ है एहि मोथा के, तऽ केहनो जड़ि से उपटा दै तऽ तेना भऽ जाइ घर अंगना में। बरसात महीना में साँप कीड़ा के डर रहै है। ये काकी, काकी। कथी भेलै? मोबाइल के कथी कहले छियै? मोबाइल? हाँ। के लाइन नहीं छलै भरि दिन, जे स्विच ऑफ भऽ गेल छलै, लाइन एलै तऽ चार्ज में धऽ देबै। काका मारे फोन करी अब हमर मोबाइल में। जा फोन काटना तऽ कहि देबै जे स्विच ऑफ छै, चार्ज में लगा दे, जे रात में फोन करब। ठीक है, ठीक है, हम जाइ छी। हो तऽ कहि देबै कनि बुआइए। ठीक है। कहि देबै कनि। भरि भरि दिन लाइन अखन काटि काटि दही लाइनो वाला के। गे दैया, ई भिंडी सुखाल जाइ है, पानि धऽ दै छै। बुआइ बोलू, पानि धऽ दै छी तऽ ठीक रहत। कतऽ फेनु जाइ छै? ए नहि कतौ जाइ छी, अबै छी कनिका देहात सोच कऽ कऽ। बाप रे बा, जेना कते हिनकर देह हाथ टेढ़ है जे सोच कर जाइ साँझ के साँझ। कहाँ कतौ जाइ छियै, बाजार जाइ छियै। सुन लो, आ जे फेरो दारू तारू पी के आत घरे जे घिनाते ना तऽ जे न से कम धऽ देबिया। कहाँ कुछो जाइ छी खाय पिय, जाइ छी कनिका मुँह पकैने अबै छी। हाँ, दारू से मुँह कादन पकै है। चाह पीबै, दारू नहि पीबै। गे दैया, ये हमरा बात के तो बुढ़वा ला कोनो वैल्यूए नहीं है। अच्छा ठीक है, आज जे कनि पी के आबुक ना, नहीं हम घिना के धऽ देला, नहीं फोन पर कहि देली तऽ फेर कहते। ओ काका जा। पहिले ओना घर पर आइ चल जा, कतऽ एते दारू पी जा तू? ए, दारू अपना बेटा के कमाई से पी लिए, कोनो सार के कमाई से नहीं पी लिए। ककरो जिम्मेदारी में नहीं छियै कि दारू हम कतऽ पीली नहीं पी लिए, हिसाब किताब तू लिए वाला के छै रे सार। देख सार कह है, हम काका कह छै, हमरा सार कह देला तू। सार, सार काका, काका से हिसाब मांगते। ले छोड़, चल एक जर पी मातर पी। हम भाई प्रणाम प्रणाम। माय गे चल, एकर मुँह बड महकै छै। बड महकै छै। जाओ तो भाई, बोरो में तेरे दांत लगे छे यहाँ। देखी तऽ। हम तो रे कथी कहै छै तू सुनै नहि छी। हे काका। हे सार तू- भागो ने। हे, तऽ तोरा सार से केना बतियाइ छियौ। हौ काका, तोरा तू- से बतियाइ छियौ। नहि बतियाइ छै तऽ के चल अपना- धीरे धीरे तोरा हम घरे पुगा दै छियौ। तू कला पुगेबे? हाँ। तू कला पुगेबे? सार हमरा टोला में के हमरा देह में भीड़े वाला। गे माय गे चल ने, एकर बाद में चल। कथी पड़ै छै, चल ने। अहाँ कतऽ जाइ छी? हे। अहाँ नहि जाउ ने कतौ। कथी है? हे, वो ना धक्का कला मार, कथी? बेसी जमाने छ तो। मार हाँ, हाथ गला पकड़ छ। सार। ये जो बड़ी बदमाश सार, है। सार ठोठरिया का जो सार सार बजै तो छै। ने ठोठरी जाइब जरूर, ठोठरी, सार। ठोठरी दबै सार छै। देखबिही तू? खाली बदतमीजी। अरे सार, सार अपन बेटा के खाइ छी कमाई। हाँ, तू बेटा के खाइ। कोनो सार के कमाई, गरीब आदमी। कोनो सार के कमाई नहीं खाइ छी भाई। मार रे मार, नहीं बड़ खाइ छी बदतमीजी मार करै छौ। सार, ई मार वाला हमरा। चल माय, चल मंडल चल, सार के चल, फोड़ देबी चल चल ए यहाँ कते जाइ यहाँ आउ अपना सब चलब बाप रे, थोड़ा बाप सार तेरे तू सार ना माय पकड़े छ पकड़े सार सार दारू पी ले छै त जथा भाई बात बस हमरा सार के जहां माय के तो बाई बाई पकड़ के खींचे दारू सार तोरा हम दारू खत्म सारी मन घूम घूम जा ना ना ये जा सार के बेल जगह पटक दे छी सार पटाइ के देखाय सार मर ये कैला पिताइ छियै चार्ज नहि छलै मोबाइल भरि दिन लाइन कटल छलै। हाँ तऽ ये चार्ज में लगा दे तऽ कहने छली रात में फोन करत तऽ यहाँ के तऽ अब धिपले पर धिपल। अब बाप के नाम पर जे ओते पैसा काकी जल्दी जल्दी फोन करू ना, हमरा ट्यूशन पढ़े जाए के। या भऽ गेलै हे भऽ गेलै 2 मिनट रुक ना। ठीक है, बाप जल्दी करू। के जब नाम पर पैसा पठाबै छै आ दारू में जब बाप उड़बैया आ सब आदमी हमरा घरे आके पैरतर दै हब तऽ नीक लगे अहाँके? आय से कहू तऽ बोकर बोकर के घी न अबै हब अहाँके नीक लगे ई चीज सब? आय दिमाग काकी जल्दी करू ना, सर मार दी हमरा। ये सुनो हम अहाँके 9-10 बजे फोन करै छी अपने मोबाइल से, एकरा लेट होई ट्यूशन के होते लू राखू लू लू राखि देलकै। ठीक है जाइ छी। होते जाओ मर्दाबा हमरे पर खोखियाइत रहैत हम पठबै। ए भौजी ये लड़ देखो या एकरा यो मोय यो मोय ई केहन केहन करदानी करैया। सुनू हम कहै छी अहाँके रास्ता पर जे चलै छला कईटा मौके के चिसका देलकै या ठुनके ठुनके एकरा मारलकै या। ये बौआ हम त तंग आ गेल छी, हम कथी करी फसरी लगा दी कि हम अपने लागि जाओ। अभी हम अबै छलियै त हम कहलियै हो काका केला एते दारू पी लेला? अरे बा हमरा माय के कथी कहै छै 13 गो दांत है जवान लगै छी चिसकाबऽ लगलै। अरे कथी कथी करिए हाथ पकड़ लेलक। ये काकी काई लाल है असगरवा ई धाती दिया आ या यहाँ सब ले की करबा पर लागल कि जाने गेलै बेटा एते तो पैसा पठाबी एकरा नाम पर, हमरा नाम में जब पैसा पठा दी ना त कदे हमर बहू रोड के भाग जाए ढवा ला के आ बाप थकिया थकिया के धरी ना दारू के डिब्बा में धरी कि ने। नहीं नहीं सही बात है ई जथाभावी दुकान में जाके ढोआ लुटाबै छै एते ते कहीं दारू पी के कर देहाती दारू पिए वाला दारू पी के घर बिगड़ी की घर बनी है। देखो भौजी हम तो घरे आनि के तो धऽ देलियै, अब अहाँ सम्हारू या जे करू जेना करू हम सब जाइ छी घरे। टांग हाथ टूट जतौ गोर में। चल माय। से